हेलो दोस्तों, इंद्रवंशी स्टडी सेंटर में आप सभी का स्वागत है। आज हम क्लास 10वीं के मैथिली विषय के प्रथम अध्याय के ऑब्जेक्टिव लेकर आए हैं। प्रथम अध्याय जो है मिथिला के सांस्कृतिक सीमा, उसी का महत्वपूर्ण ऑब्जेक्टिव लेकर हम आए हैं। तो आइए बिना देर किए हुए देखते हैं। पहला क्वेश्चन है मैथ पहला क्वेश्चन है मैथिली मिथिला में लोकक भाषा अछि। ऑप्शन ए लोक भाषा, ऑप्शन बी मातृभाषा, ऑप्शन सी राज्य भाषा। अहाँके मिलैए 3 सेकेंड, बताउ सही आंसर की हैत एकर। चलू आब अहाँके समय खत्म भेल। क्वेश्चन कहैए मैथिली मिथिलामे लोकक भाषा अछि। एकर मीन्स भेल मैथिली मिथिलामे लोकक कोन भाषा अछि? लोक भाषा अछि कि मातृभाषा अछि कि राज्य भाषा अछि? तऽ मैथिली जे यऽ मिथिलामे लोकक मातृभाषा अछि। ऑप्शन बी एकर सही यऽ। अहाँके अगर क्वेश्चन पुछबो करए, मैथिली जे यऽ मैथिली एकटा भाषा अछि आओर मिथिलामे ई लोकक मातृभाषा अछि। दोसर क्वेश्चन यऽ दरभंगामे पुस्तक भंडार नामक संस्था खोललनि। क्वेश्चनके अर्थ यऽ दरभंगामे जो पुस्तक भंडार नामक संस्था खोललक ओ कोन व्यक्ति अछि? Option Ramlochan Sharan, option B Gangapati Singh, option C Ganganand Singh. अहाँके मिलैए 2 सेकेंड। एकर सही जवाब यऽ रामलोचन शरण। रामलोचन शरण जे यऽ दरभंगामे पुस्तक भंडार नामक संस्था खोललनि। तेसर क्वेश्चन यऽ जैन धर्मक प्रवर्तक छलाह, अर्थात जैन धर्मके स्थापना करैवला के छलाह? ऑप्शन ए यऽ महावीर स्वामी, ऑप्शन बी यऽ महात्मा बुद्ध, ऑप्शन सी यऽ भीमराव। अहाँके मिलैए 2 सेकेंड। एकर सही जवाब यऽ महावीर स्वामी। सही जवाब यऽ महावीर स्वामी जे जैन धर्मके स्थापना कयनिहार छलाह। चौथा क्वेश्चन यऽ मिथिलाके चौड़ाई अछि, चौड़ाई कते अछि? आओर शुद्ध मिथिलामे बजी तऽ चकराई। मिथिलाके कभी काल चौड़ाईके जगह चकराइयो अहाँसँ पूछि लेत, तऽ मिथिलाके चकराई या चौड़ाई अछि। ऑप्शन ए यऽ 64 कोस, बी 65 कोस, सी 66 कोस। अहाँके मिलैए 2 सेकेंड। एकर सही जवाब यऽ 64 कोस, 4 के ए। पाँचमा क्वेश्चन यऽ मिथिलामे विदेह एवं खाली डैश 2 गणराज्य छल। Option A Magadha, option B Vaishali, option C Licchavi. अहाँके मिलैए 2 सेकेंड, बताउ एकर सही जवाब की हैत। क्वेश्चनके अर्थ अछि मिथिलामे विदेह एवं खाली डैश 2 गणराज्य छल। एकर अर्थ अछि मिथिलामे 2टा राज्य छल, एक छल विदेह, आओर अहाँ सब पढ़ने हैब पहिला चैप्टरमे, एकटा विदेह राज रहए आ दोसर कोन राज रहए? लिच्छवी राज रहए। दोसर राज कोन रहए? लिच्छवी राज छलए। तऽ एहि तरहसँ अहाँके ई 5 गो क्वेश्चन देखलियै। आब हम छठा क्वेश्चन देखै छी। छठा क्वेश्चन अछि मिथिलाक सांस्कृतिक सीमा नामक निबंधक लेखक के थिका? छठा क्वेश्चन अछि मिथिलाक सांस्कृतिक सीमा नामक निबंधक लेखक के थिका? एकर अर्थ अछि मिथिलाक सांस्कृतिक सीमा नामक जे निबंध यऽ ओकर लेखक के अछि? ऑप्शन ए यऽ रामलोचन शरण, ऑप्शन बी यऽ काशीकांत, ऑप्शन सी यऽ आनंद मिश्र। अहाँके मिलैए 2 सेकेंड, बताउ की हैत आंसर। एकर सही जवाब अछि रामलोचन शरण। एकर सही जवाब अछि रामलोचन शरण। बढ़ै छी अगिला क्वेश्चन की ओर। बौद्ध धर्मक संस्थापक छलाह। अर्थात बौद्ध धर्मक स्थापना कयनिहार के छलाह? अहाँके मिलैए 2 सेकेंड। ऑप्शन ए यऽ भगवान बुद्ध, ऑप्शन बी यऽ महावीर स्वामी, ऑप्शन सी यऽ सागर मुनि। बताउ की हैत एकर सही आंसर? एकर सही जवाब यऽ भगवान बुद्ध। बौद्ध धर्मक स्थापना जे कयनिहार छलाह ओ भगवान बुद्ध छलाह। आठमा क्वेश्चन यऽ प्रवेशिका मैथिली साहित्यके सम्पादक छथि। अर्थात प्रवेशिका मैथिली एकटा साहित्य जे यऽ, लिटरेचर जे यऽ, ओकर सम्पादक के छथि? ऑप्शन ए यऽ गंगापति सिंह, ऑप्शन बी यऽ हरिमोहन झा, ऑप्शन सी यऽ ए और बी दुनू। अहाँके मिलैए 3 सेकेंड। एकर सही जवाब यऽ सी, ए और बी दुनू। प्रवेशिका मैथिली साहित्यके सम्पादक जे करने रहा गंगापति सिंह और हरिमोहन झा दुनू मिलकऽ। नम्मा क्वेश्चन यऽ मिथिला मंडल संस्थापक स्थापना कयलनि। मिथिला मंडल संस्थापक स्थापना कयलनि। एकर सही जवाब की है बताउ? Doctor Lakshman Jha, B Subhadra Jha, C Ramdev Jha. अहाँके मिलैए 3 सेकेंड। एकर सही जवाब यऽ डॉक्टर लक्ष्मण झा। 10वां क्वेश्चन यऽ मिथिला ए यूनियन रिपब्लिक के स्थापना कयलनि। मिथिला ए यूनियन रिपब्लिक के स्थापना कयलनि। मिथिला ए यूनियन रिपब्लिक के स्थापना करैवला के छलाह? डॉक्टर लक्ष्मण झा, जटाशंकर झा, रमानाथ झा। अहाँके मिलैए 2 सेकेंड। एकर सही जवाब हेत अहाँके डॉक्टर लक्ष्मण झा, डॉक्टर लक्ष्मण झा। नमा क्वेश्चन जे यऽ मिथिला मंडल संस्थापक नहि तऽ प नहि हैत, ई नहि हैत। एकटा क्वेश्चन के सुधारि लिअ कनि। मिथिला मंडल संस्थाके, मिथिला मंडल संस्थाके स्थापना कयलनि। के करने रहा मिथिला मंडल संस्थाके स्थापना? तऽ डॉक्टर लक्ष्मण झा, सुभद्रा झा या रामदेव झा। तऽ एकर सही जवाब यऽ डॉक्टर लक्ष्मण झा। तऽ एहि वीडियोमे एतने, और अगिला वीडियोमे जे छै अहाँके हम प्रथम अध्यायके दोसर खण्ड लए कऽ आयब, मिथिलाके सांस्कृतिक सीमाके दोसर वीडियो लए कऽ आयब, जाहिमे 10टा ऑब्जेक्टिव आओर रहत। आओर एहि तरह अहाँके